हेलो। हेलो। आइए। हँ, बोलू देवर ने। छी तऽ देवरे जकाँ रहू ने, जहन जहन बजायब तहन तहन चलि आयब। हँ, तऽ अहाँ बजाउ ने। हँ। की कहू, मोने नहि लागैए अहाँके हमरो। टाइम टेबुल मालूम यऽ, तैयो अहाँके कहऽ पड़तै कि कखन आयब आ कखन जायब। अहाँके तऽ बुझले यऽ कि कए बजे भैया चलि जाइए ड्यूटी आ बौआ छिछियाइ, आ कए बजे चचा चाची रहैए कि नहि रहैए, काका काकी, तऽ अहाँके तऽ सबकिछु बुझले यऽ। हँ, सबकिछु तऽ बुझले, पर आगे पीछे कनिते के आइ पड़ै छै ने। जहने जतै काज पर गेल भैया, तहने हम अहाँके फोन ठीक कऽ देब। ठीक। आओर सब कहू ने। आओर सब की कहू, अहाँके बिना तऽ हमर दिने नहि कटैया कल। हँ, किया नहि। अहाँके चेहरा हमरा कहावते हमेशा आँखि छी पर रहैया। कि पतिया नतिया पटना बा आ देवरा बुह पोता ढोरी चटना बा। बाप रे बाप, एना नहि कहू ने यै। की कहू आब हमरा। ठीक ठीक छै, राखै छियौ। माय नैहरा बतियाइ छलियै। कोनो बात नहि छै, कोनो बात नहि। एको रत्ती अहाँके चिन्ता फिकर यऽ? कतऽ रहै छी, की करै छी? भरि दिन हम कहाँ रहै छी, भुखले प्यासे आ कहाँ? मर्द जाति छी तऽ कतहु कमेबे खोटेबे करबै ने, आँय? ठीक छै, कनियो तऽ फिकिर करब ने हमर अहाँ। पाछू पाछू हम घूमू चौक चौराहा पर, आँय? हम तऽ ई नहि कहै छी अहाँके चौक चौराहा घूमे के रहब। तऽ हम की करू से ने कहू, कहू पहिने। भरि दिन कहाँ रहै छी, की करै छी भरि दिन? घर मे रहै छी, पानि पीटै छियै। अखन टाइम भेटलैए तऽ माय से बतियाइ छी। तऽ हम अहाँके जोर से बाजलहुँ हेँ? कनि धीरे से बाजल करू ने। अहाँ तामस उठाबऽ वाला गप्पे करैत रहै छी। हम अहाँके के छी? घर वाला छी तऽ घरे वाला जकाँ रहब ने, कि मुड़ी पर चढ़ के मुतबै हमरा? हम किछु कहलहुँ हेँ? एतबे पुछलहुँ हेँ कि हम हमरो कम से कम फिकर करू। हँ, तऽ की करू? तेज सुरूर दी, कहू ने। अहाँके तऽ हरदम एतबे माथे पर। देखू, हमरा चंग नहि चढ़ाबू। खाना खैली, काज पर जाउ। मतलब नीक बात कहे से अहाँके एनाहिते खराब लागि जाइत रहै? नीक की हम अहाँके कहू, की अहाँ हमरा कहब, आ हम अहाँके की कहब से ने कहू। कम से कम फिकरो तऽ करल करू हमर। की हम की करै कतऽ छी ने? भानस कऽ के दै छी, कपड़ा धो दै छी, आब की करू? बस एतबे पत्नी ने आब की करू? पत्नी के फर्ज बस एतबे छै, खाना पत्नी के बनेनाइ फर्ज। आ भरि दिन फोन पर लागत रहू, लागल रहू। 1500 के महीना ने बोहा पोता कमाइ छै, तो कहीं 2000 कमैते तऽ तू की करती? 1500 रुपया महीना में अहाँके पेट नहि भरैया? खूब भरैया की। हम अहाँके इंदिरा आवास भेटलौ तऽ बुढ़बैया इतना पर केने छौ घर, एहि घर पर बुझाइ छौ अब घरो नहि पड़ऽ वाला छौ, आ सब पाइ तऽ चटे गेलही बेटा आ बाप मिलके। चंग नहि चढ़ाबू। भर ढेर खैली, कपड़ा पहिरली, अब चलि जाउ। ठीक छै, अहाँ इएह में खुश छी ने? अहाँके जे मर्जी है से करैत रहू, हमरा कोनो लेना देना नहि। भरि दिन दिमाग खराब करैत रहै छी। चलू ठीक है, जे करेगा करू। हँ, ठीक छै, जाउ। ठीक। ई बहुत पता घुमा फिरा के कोह की चाहे छी से नहीं जान। खोल के कहतिए तब ना कहतिए रे, तोरा से की हुआ वाला छौ? किछु नहीं हुआ वाला छौ, न कमाए में, न खोटाए में, न न खुआबे में, न पियाबे में। एकरा से तऽ नीक छौड़ा छै हमर, कहै छै जे चचेरा देओर। बाप रे बाप, थोंगे थोंगे मिठाइ आ सिंघाड़ा हमरा लए लऽ लऽ के अबै छै। आँय, ओकर नामे हम ढोरी चटना देओर रखने छियै। अहूँ सबके कोनो ढोरी चटना देओर होय तऽ कमेंटमे जरूर बतायब। बाते बातमे बिसरि गेलियै, मनसा चलि गेलै ने। बजबै छी। हेलो, की यौ ढोरी चटना देव, कतऽ रहि गेली? भैया आ गेली, भैया गेटे लग छी। आइ तऽ भैया के मन नहि छल एतऽ से जायके। आबू ने। चल न। ए, पठा देलियै की? ठीक छै, ठीक छै भैया, हम कनि गेटे लग छली, देखलियै भैया गेटे लग। आउ ने, जीना पर बैसल छी, सीढ़ी पर। आ, ठीक ठीक छै, ठीक छै, ठीक छै। कतऽ कतऽ रहै छी? आइ हमरा नहि बुझाइ छल कि भैया ई काज पर जाय। कहीं भरि दिन सरदुआ के खुआ देलियै आ कपड़ा लत्ता सब खींच के धऽ दै छियै तऽ अबै छै हीरो जकाँ पहिर के चलि जाइ छै। हमरा कहै छै तोहर चाल नहि नीक छौ, ई उ। हमरा बुझाइया अहाँ पर शक करै छै, लेकिन ओकरा हिम्मत छै जे हमरा बजतै, किछो किछु बाजि सकै छै। देखियौ, आब अहाँमे ओकरामे आसमान धरतीके फर्क छै। कहैया कि हम आइ नहि जायब ड्यूटी। हम कहलियै, केना नहि जेबै? ओ जे नहि जैतियै तऽ फेर अहाँ केना अयतियै की? आ हमर दुनूके तऽ सब दिनके रूटीन छै ने, आँय? तऽ आइ छोड़ू ढोरी चकना देवर से भेटा के। तऽ छोड़ू ने, ओ सब छोड़ू ने, जे लेलियै ओ करू। चल चल चल, पलंग के पास तऽ टूट गेल छै, एहि खटिये पर, खटिया पर की करबै से बुझलियै ने? हाँ? ढोरी चटबै। चलू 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 ने, आब बुढ़बा के भरोसे अबैत होती बुढ़बा के देख। अरे सार, ई तऽ इंदरवा के कनिया छै, फुसुर फुसुर कर रहल छै। जाइ छी आइ इंदरवा के कहबै आइ। तोरा कनिया के तऽ देखलियो केकरो साथे, फलना के बेटा साथे घर में चुदुर बुदुर करे छलो। तू देख। हाँ, कनी देर पहिले देखलियो, आबै छलो। ई बात के हमरा पहिले से शक लागे छै, हमरा पहिले से शक लागे छै। देखलियो आइ कऽ, हमर सारा दिमाग सनकि गेलो। की बात है, की बात है भैया? अरे इंदरवा के कनिया जे है ने, आइ केकरो साथे गुदुर गुदुर कर तोरा देखलियो। आइ हो भैया, तू तऽ कहै छला हमर कनिया बड़ समझदार आ पढ़ल लिखल या। की कहिया भैया, कुछ समझ में देख कऽ हमर दिमाग खराब भऽ गेल। तू अपना आँखि से शरीफ देखल आदमी। हँ कि नहीं नहीं, हम तऽ आँख से देख कऽ अभी एलियै, एक तऽ शरीफ आदमी। आइ बताइयो, अभी कनिया के देखियौ की स्थिति छै तोरा कनिया पे तऽ नहि ध्यान रहै। ठीक नहि भऽ रहल छै भैया। अहाँ चल भैया, आइ जे होते से आर पार कऽ दै छी, चल। कनि अहाँ ध्यान दियौ। करब भैया। घर के ऊपर ध्यान दियौ। बहुत बहुत परेशान छी हम। कए दिन से ओकरा हम देख रहल छी, कते दिन से भैया, हमरो शक लागि रहल छै। चलू। चल कनि आइ हमरा चल। फैसला कऽ दे। चलू, देखै चल छी। चल चल। चल तब। ठीक छै भैया, हम जाइ छी। जाइ छी, लेकिन काज ने समय पर चलि आयब। सवेरे चलि आयब। ठीक छै। बाप रे बाप, हमरा पहिले से शक रहे। माँ जी के समझा दे। भैया, समझावे वाला बात गेलै, हमरा बहुत दिमाग खराब कऽ देलक। चल, चल, जे करे के कर। निकलो। गलती भऽ गेलै। नहीं नहीं, हमरा नाको दम कऽ देलक भैया, आब हमरा बस के नहीं। नहीं, अहाँ जाओ, हमरा हमरा नहीं जरूरी। निकलो, हमरा कोनो जरूरी नहीं। दिमाग खराब, बाप रे, दिमाग खराब। भैया, हम बुझलियै? परेशान भऽ गेलियै। अरे, हमरा जे पहिले से शक रहै छै, बर्बाद कऽ देलक। गुस्सा में जो गुस्सा में कुछो कऽ देली। हाँ, गुस्सा पी अस्थिर हो, अस्थिर हो। एते मारि पीट गेल हँ, बहुत। की अगर कहिया काल्हि हमरा कुछ ना उम्मीद नहीं, ओकरा कथी के कमी हम देलियै हमरा से? काल्हि के कुछ कऽ एतेक लेता प्यार तऽ करै छी ओकरा से, एतेक एतेक ओकरा सबके घरमे होइ छै, आइ काल्हिके जमाना छै, अगर चलि जेतै तऽ तोरे हसारत होता गाँव ठीक छै। समाज। ठीक छै भैया। समझदार आदमी के काम की छै? गुस्सा पीट में मारि के भगा दै छै। भगा दे। हमरा हमरा सबके कहैके मतलब इएह जे भेलै से भेलै। तू कनिया के लऽ आबा, अपन बुझा समझा के, समझदार होके अपन घर के इज्जत अपन। ठीक छै भैया, अहाँ सब की जे भैया? अहाँ सब कहै छियै ने, कोनो बात नहि। आब अहाँ सब जाउ, हमरा अकेले छोड़ि देबै। हिम्मत ठीक से छै, हिम्मत ठीक से छै, काम ठीक अकेले छोड़ि छै, देबै। काम ठीक। ठीक छै।